के लेल बैसऽ पड़ै छै। ई नहि ने छै टहलतो छी, हमर गुरुजी कहथिन सुतलो छी या गामो जाइ छी, सुतलो छी या गामो छी, यानी सब काजो करै छी सेहो काजो भऽ रहल यऽ। नहि, कथा मतलब जे अहाँ बैसू मन चित्त बुद्धि के द्वारा एकाग्र कऽ कऽ भगवान के कथा सुनियौ। तऽ आश्चर्य लगलनि सौनक जी के जे नारद जी तऽ एक क्षण से बेसी रुकै नहि छथि, श्राप लागल छनि दक्ष प्रजापति के, तऽ नारद जी 7 दिन कोना बैसला। दोसर नारद जी के कोन एहन विपैत एलनि जे कथा सुनला, जे नारद जी भगवाने के लग में रह वाला ओ किया सुनला भगवान के कथा। तो से हमरा सुनाओ, कहलखिन सुनल जाय। एक समय नारद जी के दर्शन भेलनि, एकता ही विशालायाम चत्वार ऋषियो मला, चारिटा ऋषि बद्रीनाथ धाम में उच्च टिला वो पर्वत पर में पहाड़ पर 4 ऋषि सनक सनंदन सनातन सनत कुमार ब्रह्मा जी के मानस अवतार पुत्र छियै, वो सब सत्संग कर रहल छला। मानो जे चारू युग के अवतार छलै, सतयुग त्रेता द्वापर कलयुग, ई मूर्तिमान ऋषि के अवतार लेलनि। मान लेल जाय जे ई चारू ऋषि के छै तऽ चारू वेद रूप प्रकट भेल छै, सामवेद अथर्ववेद ऋग्वेद और यजुर्वेद के रूप में। मानो ई चारू ऋषि चारू धर्म के रूप में अवतार लेने छै, धर्म अर्थ काम और मोक्ष के रूप में। ई चारू ऋषि महानुभाव सत्संग कर रहल चला। सत्संग जे कर रहल छलखिन तऽ देखलखिन उच्च टीला पहाड़ पर से तिनका नारद जी, नारद जी के मुंह लटकल छनि आ पहाड़ पर में चढ़ि रहल छै। गत वित्तौ यथा जनः, नारद जी के मुंह केहन लटकल रहे, किया ई नारद जी आबि रहल छथि पहाड़ पर, ई चारू ऋषि विचार केलनि। तऽ ताबे में नारद जी पहुंच गेला बद्रीनाथ धाम। प्रेम से बाजो बद्रीनाथ भगवान की। बद्रीनाथ धाम में जे पहुंचला तऽ नारद जी प्रणाम केलखिन चारू ऋषि के, साष्टांग दंडवत। चारू ऋषि नारद जी के प्रणाम केलखिन। बड़का भैया छोटका भैया के मिलन भेलै। ई चारू ऋषि ब्रह्मा जी के मानस पुत्र छियनि आ नारद जी ब्रह्मा जी के छोटका बेटा छियनि। तऽ नारद जी के देख के पूछ देलखिन ऋषि जे हेयौ नारद जी, अहाँ के मुंह किया उदास यऽ यौ, केहन उदास यऽ? तऽ जेना कृपण व्यक्ति के केओ धन चोरा लेलकै, जेना जीवन में केओ गृहस्थ जीवन भरि धन कमेला, पसेना बहा के ओहि धन के एकदम अट्टाली पर अट्टाली बनेला, खूब के धन घर में रखने छै, 1 रुपया खर्चा नहीं केला मान लिया, अचानक उनका घर में यदि चोरी डकैती भऽ जाए, सबटा लऽ कऽ चल जाए, तऽ जेहन हुनकर मन है जीवन भरि का कमेला लऽ कऽ चल गेलै। तऽ नारद जी के कहै छथिन अहाँके कोन धन चोरा के लऽ कऽ चोर चलि गेल जे मुंह अहाँके लटकल यऽ? तऽ नारद जी कहलखिन भैया हमर धन नहि चोरा के चल गेल, लेकिन हमर बात अहाँ सुनि लिअ। आब ई सुनबऽ लगलखिन अपन व्यथा। व्यथा नारद जी के की रहे? कहलखिन भैया एक बेर हमरा इच्छा भेल तीर्थ में जाय, तीर्थ के दर्शन करी, तऽ तीर्थ के दर्शन, तीर्थ में संत के दर्शन हेतै, संत के दर्शन भेला से सत्संग होइ छै, आ सत्संग भेला से की होइ छै तऽ जीवन में परम कल्याण होइ छै। प्रेम से बाजू राधे राधे। सत्संग के द्वारा परम लाभ होइ छै। तऽ नारद जी जे तीर्थ के दर्शन करब विदा, आब ई नारद जी अपन कथा सुनबै छथिन ओहि पहाड़ पर में बद्रीनाथ धाम में, जे भैया हम चललहुं वैकुंठ सँ तऽ मन में विचार केलहुं जे पहिले पिताजी के जन्म स्थान चली। तऽ पिताजी अर्थात ब्रह्मा जी के जन्म स्थान कतऽ छनि? ब्रह्मा जी के जन्म स्थान पूरा अहाँ घुमि लिअ भारत भूमि, एक जगह छोड़ि के कतौ ब्रह्मा के मंदिर नहीं भेटत। कतौ? ओ पुष्कर। पुष्कर में ब्रह्मा जी के जन्म स्थान छै। नारद जी गेला पुष्कर, पिताजी के दर्शन केलनि, जन्मभूमि के प्रणाम केलनि, एकदम दंडवत प्रणाम केलनि। लेकिन ओहिठाम जे विडंबना देखलखिन बड़ा असत्य के बोलबाला, नारद जी ओहिठाम से भगला। पुष्कर से भागल भागल नारद जी चलेला प्रयागराज। जय प्रयागराज में माँ गंगा जमुना सरस्वती, माँ गंगा के धवल धारा, जमुना के श्याम आभा और सरस्वती के रक्त कांति प्रवाहित भ रहल छथिन। जे तीनों एक में आबि के मिलन भेला है, वो संगम, वो संगम में आबि का हर हर गंगे हर हर गंगे नारद जी डुबकी लगेलनि, नारद जी गंगा स्नान केलनि। नारद जी जे प्रयाग में देखला संत महंत के, पंडित इत्यादि के विडंबना, असत्य के बोलबाला, अधर्म के अत्याचार के ओर सब बढ़ि रहल छै, धर्म के लोप भ रहल छै, कतौ सत्य विचार नहीं छै, कतौ सत्य के चर्चा नहीं छै। आ जं कतौ सत्संग भइयो रहल छै, कथा पुराण, त अपन प्रचार प्रसार के लेल बड़का बड़का लोग एकदम प्रचार प्रसार कर रहल। नारद जी जे विडंबना देखलखिन, नारद जी के मन घबरा गेलनि, हे भगवान एलहुं सत्संग कर आ एहिठाम त लटसंग भ रहल छै। लटसंग माने की बुझै छियै? एकटा होइ छै सत्संग आ एकटा होइ छै लटसंग। लटसंग माने मूर्खक संग। देखबै जे सत्संग में लोग जते नहीं भेटत ततेक चौराहा पर पाना दुकान आ चाय दुकान पर बैस के भाषण दैत घंटो 2 घंटा रोज के रोज एक एक गप के 20 बेर ओहि राजनेता इत्यादि के चर्चा करैत रहत, ओहिमे न ओ थकता न एकदम कोनो हुनका परेशानी होइत रहे। लेकिन सत्संग में बड़ा उनका परिश्रम, ओहिमे कोना जायब, कोना ओते काल बैसब, अरे मच्छरे बड काटत। दोसर इहो मन में रहे छनि हकार नहीं आयल, हकार आयल कि नहीं, जायब तऽ बैसऽ के व्यवस्था या कि नहीं। जैठन ज्ञान के प्राप्ति हेतनि ओ चर्चा सुनऽ के लेल नहीं जेता, आ जैठन अज्ञानता के प्रचार होइ छै, जै चर्चा से न होना न जोना किछु नहीं हेबऽ वाला, ओहि चर्चा में लोग डूबल छथि, आपस में लड़ि रहल छथि, झगड़ि रहल छथि। प्रेम से कहियौ ने राधे राधे। चौक चौराहा पर में देखबै ओ भेलै लटसंग, अर्थात ओ मूर्खक संग भेलै। पढ़लो लिखला लोक ओहि में रमल रहै छथि। प्रेम से कहियौ राधे। नारद जी जे ई विडंबना देखलखिन संसार में, तो प्रयागराज से भागल भागल चलला काशी। बाबा विश्वनाथ गंगा में स्नान केलनि, बाबा विश्वनाथ के महादेव के नजदीक में हर हर महादेव हर हर महादेव बाबा विश्वनाथ के प्रणाम केला। लेकिन बाबा विश्वनाथ के प्रणाम केला के बादो आत्म शांति नारद जी के नहीं भेलै। नारद जी कहै छथिन भैया ओहिठाम से भागल भागल हम गोदावरी तट पर चल गेलहुं, गोदावरी तट से हरि क्षेत्र गेलहुं। भगवान हरि जैठाम अनेक प्रकार के लीला केलनि। कुरुक्षेत्र गेलहुं, जय कुरुक्षेत्र में भगवान अनेक प्रकार के वो धर्म युद्ध के संचालन केलनि।